कथी लड़ाई छी अहाँ पिताई को हाथ तो निकालू मटिएबो नहि करिया मुँह लहा के लगै छी। अब जाइ छी ने कल पर। अहाँके हजार चोटी कहै छी ने बाहर शहर टाउन में रहल जाय। ये तब ओहिना अब शहरों में जाके ओहिना कोई आदमी पा जाता ओतऽ से दोसर जगह भागि जाए। हो कदीमा के बहु न है छमकत जाय है। रोबे छमिया आ रहल रे। हाँ केना छी तऽ अहाँ? हाँ हम बड़ निमन छी। आगे तोरा एको दिन विचार हो कि नहि? फोन कर छी की अहाँके? कथी भेल? सब लाज शरम सब कतऽ धऽ आयल छै? ई फुल पैंट आ शर्ट जे पहिर कऽ नाच करै छै ने ओकर की विचार न हो? घर में ससुर है भैंसुर है सब देखऽ पड़े ही नहीं। कहि लागी से एहि कपड़ा में कथी खराबी है से अहाँ एना बजै छियै? कथी उघार है? अजरा पजरा उघार है? हाँ। तो साड़ी में तो पजरो उघार रहे है। हाँ कांच कुमार छौरी छे जो न नचनिया जका नाच करगा ना। एगो बात कहू दीदी, जब हमार घर वाला के प्रॉब्लम नहीं है तो अहाँ के कथी के प्रॉब्लम? हम कुछो पहन के नाच करू। हाँ कैला रहबे अपना संस्कार विचार में। हमर तोर संस्कार इहे हौ जे बियाहल पुतोह एना पैंट आ शर्ट पहिर के झमकत या नाच करती जो न करग न। हम नाच करू चाहे कुछो करू अहाँ कुछो नहीं बेच सकै छी की भोरे भोरे मुंह डक के धऽ देलक। हाँ सुथर की छे बड़ सुथर छे ओहिला ई घर वाला रहे छु आगा पाछा करैत की बुझल की नहीं। 101 102 103 104 नहीं रहबै ये 105 ई नहीं सुनै छियै। कथी भेल? अहाँ के हजार चोटी कहै छी ना हम एहि घर में नहीं रहबै आ हम बात नहीं सुनै छियै। हे भगवान तऽ भेल कथी अहाँके? आब हमर पहनावा रहब ना लोग के तकलीफ भऽ जाइ है। लोग के तकलीफ भऽ जाइ है? पेनी छी अहाँ तऽ लोग के केला तकलीफ होती है? दीदी के नहीं देखे छियै उ पाँच पाँच हाथ के घूंघट डाल के साड़ी पहन के कहीं रहेला हमरा बुते नहीं होय। ए तऽ दीदी कहै छी ना हम अहाँके कहै छी अहाँके जेना रहके तेना रहू ना। केना रहू? लोग के तऽ आँखि गिर जाइ है हमरा देखी तो। अहाँ के हजार चोटी कहै छी ना बाहर शहर टाउन में रहल जाय। ये तब ओहिना अब शहरों में जाके ओहिना कोई आदमी पा जाता ओतऽ से दोसर जगह भागि जाए। ओहे के बात कुछ अलग है की आ अहाँ के घर के आदमी कहब आ हमरा बर्दाश्त नहीं से कहि दै छी। तऽ अहाँ सुनै छी कैला कहै छी कहि दियौ ना ये हाथी चले बाजार तो कुत्ता भौंके हजार अहाँ के टेंशन लै छी। इहो बात तऽ ठीके है जब हमर घर वाला के कोई प्रॉब्लम नहीं तो दोसर हमरा कथी कह लेते। हाँ आ रहू ना जेना रहे तेना रहू। हाँ ओहिना जरे वाला जरे यहाँ आरो जरित रहै छै अपने। ठीक है लो। तऽ जे मन होइ छै से करै छी ये चढ़ि जाइ हमरा देख देख ये खोलू ना गे। ए रुको ना ये कहाँ भेल रे? ये तो कते देर से छी ओही में पड़ल तो पानी लऽ के नहीं जतू ढुकि जतू आ कहतू पानी नहीं पानी आनि के देबलू सब मिलके हमरे रहतू परेशान करी जल्दी करू ना। कहीं का पानी है निकले छी ना। आरो धंधा है गे यहाँ तो कहै छली पानि न है। कहीं का पानी छलै है गेतैया वही से भऽ गेलै भऽ गेलै तऽ आब कथी करियै तब जई छलै तही में काम चला लेलियै। भोसम और छिनते छी अहाँ। कथी लड़ाई छी अहाँ पिताई को? हाथ तो निकालू मटिएबो नहीं करिया मुँह लहा के लगै छी। अब जाइ छी ने कल पर। ओहि मौगी के देखै छियै ओहि फुलझड़ी के एतनो दिमाग है कि नहीं? कथी भेल? जींस चमकौआ भेस्ट पहिर लै छै आ नीचा ऊपर छल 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 करै छै आ केकरा ने केकरा से रहै छै फोन में बतियाइ नहीं नहीं घर में ससुरी भैंसुरी सब देखऽ पड़ती नहीं। की कहू हम तऽ जे से अपन आँखि अपने मुनि लैत रहै छी ओकरा एको रत्ती विचार ने नहि समझबै नहि छियै। गेदैया गे हम अखनी कहलियै तऽ हमरा कहै छै अहाँके कथी होइए? हमर घरवला हमरा किछु कहबे नहि करैए अहाँ कहऽवला के? चुपचाप अहाँ कदीमा के कहियो बहू के समझा लेतै कहियो जे हमर माथा घूमतै कि देबै थूरि थारि के हम देखबै अहाँ। एना कर न हम मक्खन तेल के हाथ गोर धो लै छी। हाँ। ओ छोड़ा के हम समझाबै छी हैं। होते जाओ। ठीक है। अक्कल ठेकाना पर नहीं औती तो मौगी के हम सब अपन ठेकाना के हम लऽ अबी, हम ओकरा ओहने बुझाइ छी। कदीमा, ए कदीमा। हाँ बे। हमारा था हाँ का? कनिया जे जेहने तेहने ड्रेस पहिरने रहै छौ आ खने छत पर घूमैत रहै छौ, खने कतऽ घूमैत रहै छौ, अंगनामे घूमैत रहै छौ, खने बाहर जाइ छौ, लोक की कहतौ से कहतौ। लोग की कहते से हमरा फर्क नहीं बुझला, लेकिन तोरा की दुनू व्यक्ति के एके रंग मतलब अथी हो आदत सीख लेले छा। तोरा दिमाग उमाग हौ कि न से कह न। हमरे दिमाग ना है, भोरे भोरे फुलझारी के भौजी दिमाग खराब कर देलके, अब तू हमर दिमाग खराब करे छा। हम तोर दिमाग खराब करै छियौ? तोरा अक्कल हौ कि नहि? रे लोग की कहते, ओहन ड्रेस पहनते, ओहन ड्रेस पहनते। तू कोन युग में जी छा भैया? ओ युग देखो ना कहाँ से कहाँ चलल है। नहीं, नहीं, देखो तो के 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 केना हम ताकू, केना हम ताकू। हाँ तो ना ताका, ओढ़नी आइन दियो झाँप लेते मुँह। हाँ, उ भावो है, उ भैंसुर है, उ मुँह झाँप लेते छाती उतान क के चलती उ। ए भौजी, अहो कहै छी कि हम कनिका मनिका पढ़ल छी, लेकिन दिमाग अहो के न है। आ ये शहर टाउन में ससुर भैंसुर पुतहु संगे संगे खाइ छी, तऽ उ सब न छुआइ छै, आइ घर में छुआ जेतै। ए, अरे तो एकरा जे कहै छी जे पढ़ल कनिका रहै या बेसी रहै, लेकिन एते संस्कार में है, पूरा गांव में नाम चले है। हैं? ई नंगुर जकाँ जे कपड़ा पहिर के आ चारू भर नहीं घूमल भेल कुछ एमहर से एमहर। देखू हम कहि दै छी अहाँके, कतबो कुछो कह देता तऽ हम अपन नियम नहि बदलब, से हम कहि दै छी। है, अहाँके के कहे नियम बदले ला? अनपढ़ गवार जे सब हम नहि आराम रहबै। रे। अनपढ़ गवार है। हाँ। अनपढ़ गवार के है से वही ना बुझाइ छै। हाँ, पढ़ल लिखल है, चानी पढ़ल घरवाली के सौंसे गांव घुमि आउ जाओ, कभी हम कन्या पढ़ल है, हमर कन्या पढ़ल रे, आरो अड़ोसी पड़ोसी के पुतहु नहि पढ़ल, कहाँ एकरा जकाँ करै छै। कहि दै छी दीदी, बीच में ना आगि लगाबे के कोशिश नहि करब, से हम कहि दै छी अहाँके, बुझलियै? झगड़ा लगबै छै दुनू प्राणी में। औरी देखबै छै, औरी तोड़ि देबो तोरा अखन। तोड़ि देबो। जादा दीदी दीदी कहै छै तऽ सर पर चढ़ै छी की? हम सर पर चढ़ै छी। हाँ। जाओ नी, भाग, भाग। ये तोरा मारो जा, छोड़ देबो, छोड़ देबो, कथी समझै छी तू? झगड़ा नहि कर। हैं? जे न कराबे के तू करबी छौ। ए, तो करबे छै, तो करबे छै। हम मारी कथी कर करै छी अहाँके? हम न मारी कर छै, एके तबलाक देबो से मुँहे फोड़ि देबो। हम अहाँके सुनै में कहै छलियै ना, हम नहि रहबै घर में, अहाँ हमर बात सुनै छियै? जते एकरा सबके बर्दाश्त करै छियै ओते सर पर चढ़ि रहल। बर्दाश्त कर, तू मारि करबे हमरा से? मारि करबे? छोड़ ना दी। तू मारि करबे तऽ तोरा छोड़ि देबो की? तू हमरा मारबे? मार। ये बहू के भूत मार। सवार भेल, चलू ना। चलू, करेंट से पूरी लागू, कहै छी ना, काल्हि चलू छी तनी घर, घर में से। हाँ, तऽ चल ना। जेबै नी तऽ? ना, हाँ, तऽ चल, चल, चल। चल जेबै की चलू? केना भाई, गांव के हाल समाचार? की कहियो भैया गांव के हाल समाचार? चले ले डगर हमर लक्ष्य के कमर। रोबै हो भैया, नाही नाही जीन्स आ कथी कहै छै फ्लाइंग सूट, आई दू जो पहन के गांव के रीत बिगाड़ी छै। ई के है? हो कदीमा के बहु न है, छमकत जाय है। ए हे, कल फुसकी भौजी के पुतहु है? हाँ हो भैया। चल ओकरा घरे जा से हम कह। चला। ए टोटी फोफी है। की बात भौजी, दिने दिने जुआने भेल जाइ छी। ए तऽ अहाँ बुढ़ाइ केला जाइ छी? बैठू। कैला अयलियै? हम अहाँ से झगड़ा करैलियै। कैला? अहाँके पुतहु कदीमा के कनिया जींस पैंट पहन के गांव के रीत बिगाड़ी कि नहीं बिगाड़ी है? की कहै छी बौआ, हमर एकोटा बात नहि बुझै छै, ने ओ छौड़ा बुझै छै ने ओकर कनिया बुझै छै। कथी बतिया छै गे? कथी बतिया छी, कथी कहलहुँ? देखी तऽ ई बौआ सब, ए भौजी से गाँव के रीत बिगाड़ै छै अहाँके पुतहु। हमर फुलझड़ी? हाँ। आयो, काम धंधा जे न रहै छौ, भरि दिन बैठ के जे खैनी रगड़ित रहै छ तऽ खैनिये रगड़ा, बेसी दोसर के घर में ताका झाकी न करिया तू सब। अहने रीत बिगाड़ी छै आ तोहर पुतहु सब नाम ऊँच करै छै, रीत सुधारी छौ। हम तो कहे आलो रे समझावा चाहे नहीं समझावा, गांव के रीत बिगड़ल हो जाए। बिगड़ल जाए आ तू सब सुधरल जाए छा। तब हमारी करे आ तोरा कहै छै बुढ़िया बेसी एन्नी ओन्नी के बात सुन के कहीं जे हमरा फुलझड़ी के कुछ कहलो तो बुझिए तू। ले तऽ उहे सुनल कोई, हम ओकरा कह गेली कि ओ ले कह तू समझाबै छौ तऽ तू तऽ यार माथा पर चढ़ा ले न कहै छौ तऽ। माथा पर चढ़ा ले ना, अच्छा कोई ओकरा देखे ना चाहे छै? के नहीं देखऽ चाहै छै? नीक काम करती तऽ नहीं देखऽ चाहतै है कह तऽ। काम करै छौ घर में तेने भैया और तेने भौजी आ ऊपर से तू तेने होल जाइ छै। तेने तऽ कथी कहियौ हम ओ लोक हम तऽ आरो नहि बजे कथी कहै छियौ। बेसी नहीं बजे बुढ़े समझाबै छौ तऽ दिक लग छौ दुनू के आ गाँव के लोक नीमन कहतौ अपने दुनू कोई प्राणी नीमन रहिए आ तऽ कहतौ नीमन लोक। रोबे छमिया आ रहल रे। और चमक छलो हाँ। ले ले मार मार सारे आबे दे यार छेरे के आई अच्छा कहानी करे के यार। केना चमकी मोबाइल लग अरे भौजी रुकल जा। भौजी बड़ी खतरा लगे छी। है भौजी भौजी एकदम है पागल भऽ गेल छी के? तोरा पता नहीं हमर घर वाले तोरा कथी करतू से? ए घर वाला कथी करते? कुछो ना।